देखू अहाँ ज्यादा बजि रहल छी कहि दै छी हम होली है तो क्या कर ले अच्छा होली एकर तो मतलब क्या कथी की होली है तो ए, अपना हाथ में रहो आप औकात में रहिए ए ज्यादा मत बोलने बोलिए। लगा हमरा से अरे होली है तैसे किए तो हमरा होली है नहीं तो क्या? मर्जी रंग लगबे तू हमरा रंग लगेबे हमरा रंग रंग लगाइए। लगेबे कथी है होली है अच्छा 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 देखी दीदी केना करे छै गल होली है है केहन अहाँ पी के जे छै बेमत भऽ गेलियै हैं राह चलता आदमी के जकरा पकड़ के तकरा रंग लगा देबै हैं दिमाग नहीं तो आवे होली है तो क्या करे होली है त क्या हैं? कर जबरदस्ती केकरो रंग लगा देबै अहाँ के पता नहीं है कि हमर बहिन छै अरे तुरी के आपको बहिन है हां नहीं हमको मालूम नहीं छले बहुत नहीं मालूम छल नहियो मालूम रहता त के मतलब कि अहाँ जकरा मन होता तकरा अपने भौजी अहाँ होली खेल जाओ बस करू नहीं तो नहीं, नहीं, नहीं। गुजर खसवारी ओ की के लैया होली ओ के लैया होली नंबर कहिए खराब हो गेलन चल छोड़ दीदी पागल सनकल है के होली के दिन में पी खा के से नहीं जाओ छे चल अब तो एक धक्का मार के गिरा देले एक तो चोट अब तो हमको रंग गिरा दिया। पी के बेमत भेल छै आदमियो ने सुझा छै कि के छै नहीं छै जकरा मन है तकरा होली दिन में लोग दीदी, चिंता है चल कौन छोड़। है नहीं है चल होली के दिन में एहन कत सनकल मिलतो चल सही बात बदतमीज कहली कहीं दाई, चल ई तुरी बहिनी मगर बड़ी टॉप छले अपना दोस्त के जा रहल छै कहै ले अरे आज गेल फागुन महीना रे बउआ खेले ला चला होली रे हाँ खेले ला चला होली रे ओके पिचकारी रंगबा रे बउआ चल दे भौजी के चोरी में ओके पिचकारी रंगबा रे बउआ चल दे दोस्त रे के सार के बेटा छ रे आय तू रे ओ दोस्त तू रे ए दोस्त मार भाई साला कते भांग खा लेली अन्हरा गेली रे भाई की दोस्त तू ने खोजे ले आयल छलो दोस्त हमरा खोजे हाँ से कथी ला रे दोस्त ए की कहियो की दरभंगा वाली भौजी ने छो हाँ, हाँ। ओकर बहिन एलै हँ ओकर बहिन एलै हँ हाँ की ए बड़ी टॉप छै बड़ा टॉप के छै हाँ अरे तोरी बहिनी दरभंगा वाली के भौजी के बहिन अरे तोरी के ओकर बहिन तऽ सालिये लगते रे दोस्त ए कनी कनी गो पहिने छो पेंट सब कनी कनी टा अहाँ पेट सँ हाँ अरे तोरी माय मजा आते रे ए, एहि बेर का होली तऽ और रमन चमन लगते ए खूब कहलियो की दोस्त हाँ। चल ना ओकरे बहिन साथे होली खेले छी ओ की कहियो दोस्त हम लौंग लगबै छलियौ ने हाँ। अम्हर से आबि गेलै भौजी हाँ। आ मना करै छलै बात कहलकौ हँ 10 गो बात कहि देलक हँ तऽ अखन कतऽ हेतै अंगने मे हेतै अखन अग्निएमे छौ तऽ एना कर ना चल ना ओकरा कल पर पानि पिए के बहाने आ धाक सन रंग लगा देबै दुनू गोटा सहिए तऽ कहै छियै कोनो बहाने चल तऽ हँ मजा अयतै म छोड़ै के नहि छै ओकरा चल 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 कहलियौ माय बाबू सब हौ ने बढ़िआँ सब गोटे बड़ नीक छै तू छै ने ठीक हाँ हम ठीक छी आ कहलियै पढ़ाई लिखाई चलै छ ने बढ़िआँ बड़ नीक तोरा सबके आशीर्वाद से हम तऽ कहै छियौ दाइ तू खूब मोन लगा कऽ पढ़ हमरा सबके तऽ बाबू धरपरा कऽ बियाह शादी कऽ देलकौ हम तऽ कहै छियौ हम सब नहि अफसर बनली तू अफसर बन जरूर दीदी गे तोरा के सपना जरूर हम पूरा करबो खाली बस तोरा सबके आशीर्वाद बनल रहे हमरा पर हाँ, आ जानै छी जीजाजी कहै छलहुँ फोन पर हाँ। कि फफी के बजा लेब होली खेले ला एहि बेर हम नहि छी ना साला अपने तो छै ने हम केकरो साथे होली खेलबै तें दुआरे ने तोरा बजा वैसे तोरा लेलियौ। पता छौ कलर से ओते हमरा इंटरेस्ट नहीं है ना हाँ से तऽ देखलही ने एगो ढिरफुल्ला के जबरदस्ती जे छै लगा बड़ा बदतमीज छलू लड़का बड खराब छै की होली है कोई तो आ ए गेल तऽ। भौजी अरे तोरी के ई के है लटकौआ कान वाली हाय, हाय। आयो अहाँ सबके ई कोन बात छै हैं बिना पुछले बिना बोलेले अहाँ सब अंगना में जे चलि एलियै हैं हैं अब भौजी बात एहन छै कि हम सब एलियै पानि पियै लए तऽ पानि पियै लए एलियै अपना अंगना में पानि भरि कऽ नहि रखै छी पानि पी के चलि जायब ई पानि के पी- लगत ये भौजी के लगतै हमर बहिन छ अरे तोरी के तब तऽ होली खेले दिया जा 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 फेर फेर अरे अरे हम कह दै छी अरे बुरा ना हमरा मानो होली है ए, बुरा ना मानो, बुरा ना मानो, होली है भौजी बुरा ना मानो हमरा रंग नहीं खेले के या हां जा। सुन लेलियै ना एक बेर जे गेलै हो रंग लगा के कथी डर नहीं होइया हां ई ढिरफुल्ला के तब अहाँ के तखनी समझेली छल ना ला तो एगो चैला के हम मार के टांग हाथ के तोड़ देबे पी के बेमत भेल है होली खेले ला एक बार अइया समझा देबे दोस्त दस रो। लाख रुपया। अरे हट हमरा साली कोई जी सलाह कनी नहीं करे हमरा के केकरो साथे नहीं अरे हमरा रंग नहीं खेले के हमरा रंग जा से एलर्जी है जा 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 कह दै छी अहाँ फेर दोबारा हमरा और अंगना वैसे भी में रंग कोई अहाँ साथे खेले ला चाहो ओकरा साथे खेलू जबरदस्ती केकरो रंग नहीं लगा सकै छी अरे बुरा ना मानो होली है होली है। फेर फेर आबि रहलै फेर आबि रहलै हैं अहाँ सब अगर एना नहि मानबै तऽ सोचि लिअ हम उठा चला टांग हाथ तोड़ देब तऽ फेर कहत हम मौगी अच्छा बदमाश। पानि पी के हम चलि जाइ जा छी। पी कऽ। हाँ, अरे तोरी के दोस रे, नहीं लगबै देलकै रंग रे। आब की कयल जाय? बुझी रे के नहीं तो आई लग रंग लगबै छोड़ै के नहि छै। लगाइए के छोड़। हाँ, अपना सब चीज कर, बुझलियै दोस्त? कतौ छुपै के रह। है, कथी पर बड़ा छी? पान पियब तऽ पी कऽ जाउ ने जल्दी। कथी पर बड़ा? सौंसे कल में रंग लगत। जाइ छी, जाइ छी। कि तो जे पहिले ने पिलकै सी नंबर के छिछोरा सब है। एक एहने एहने आदमी के कहै छै चोर उचक्का। आएंगे भौजी पानी पीने के लिए। अइला तऽ हाय हाय, बाय बाय। टपला हमरा अंगना तऽ हाँ दिन बोला लिया तऽ बाय बाय टाटा करला आर जना अंगने ने सुझाय छन, भौजिए ने सुझाय छन, हमरा बहिन के लन रंग लगबेला। दीदी, आँय। लेकिन बड़ा ही बदतमीज तोरा गांव की के लड़का कहै सब छै छौ। गाँव घर के एहने सब होय है, बुझलही? नहियो टकबी तऽ बजतौ आ टकतौ आ नहियो लेबे लगेलही तऽ देखलही। खैर छोड़, बजर ने खसा देब दाइ गे। बुझ बाते बाते में भूल गेलियै। की? कहलियै कि नहेलियै सुनेलियै, देखै छह केस जे छै मजलियै छलै, कहलियै कि कनि चावल जे है ने हैया अरिया में राखल छ। हाँ। धो के लगा दिह, अदन भऽ जेतै तऽ हम आबै छियै मंदिर से कनि पूजा कऽ के। अच्छा ठीक छै, कोई बात नहीं। हाँ, कोई एतऽ तऽ नहि खेलियै रंग, बुझला? हम मायरो बैठबते नहि छियै हम। हाँ, जाइ छै नीक से रहिह, बुझला? नहि हाँ, जइह दीदी। कतौ। हाँ। आबै छियै हम पूजा कऽ के झट। ठीक छै, तू जो आ मंदिर से, हम तब तक खाना पीना बना लै छियै। हाँ। अरे हमरा खाना पीना बनबै में टाइम नहीं लगै छै, जब तक अयबै तब तक बनि जेतै। ठीक छै, चलै छियै हम, अबै छियै जल्दी मंदिर से। लेकिन जे बात छै, दीदी के गाँव अबै छै तऽ दीदी के साथे बड़ा ही नीक लगैत रहै छै। कते नीक से हंसै छै, बजै छै, हमर ख्याल रखै छै। हाय दोस्त रे, गेलो दरभंगापुर वाली भौजी। चल गेलो। गेलो। चल तऽ मौका मिल गेल। या मौका छै, चल चोरा के आ दुनू गाल के लले लाल कऽ दै के हे अबीर लगा के। चोरी में नहीं लगेबी? अरे बाप रे, सामने तो तू खाली चोरिया पर ध्यान दै छै। बैसल हम देखै छी। छुपा के चले तू, निकाल लिया हाथ। हाँ, हाथ में पहिले सीधे फजिया लिए तू। ए बाप रे, मजा आबि जेतै। मजा आबि जेतै। दर्द बैसबो नहि करै छै, ठाढ़ भऽ गेलहुँ, ठाढ़ भऽ गेलहुँ। अरे बहिन, हाँ हाँ, बैसलहुँ, बैसलहुँ। दिमाग नहीं छौ कनि? भाग भाग एतऽ से, भाग भाग। कथी है क्या? बदतमीज सब एते समझो के तो सब तोरा समझ में नहीं गेला, नहीं लो समझ में? हां। अरे क्या समझ में आई? अरे जबरदस्ती रंग लगाबी तू, जबरदस्ती है। अरे बुरा न मानो, होली है। होली है जो अपने घर में खेल का होली, हमरा तोरा साथे नहीं खेले के। चल केला रंग लगैले हमरा तू? अरे कैला रंग लगैले? की भऽ गेल? किया एते खिसियाए लगलो? आई होली छै। हमरा नहीं रंग लगबे के, भाग एतऽ से। गरमा गेलहुँ दू। गरमा गेल होकन। की कयल जाय? दरभंगापुर वाली भौजी आबै ओहिसँ पहिले ई अपना सब निकलि जो, हो, नहीं तऽ सही बात में। अपनो सबके कहती खूबे। पागल लड़का सब कही के। छी, पूरा देह में रंग लगा देला, पूरा देह में, पूरा मुंह का। भाई दीदी से कहीं काम घरे चल जाबे, नहीं रहे के हमरा तो, नहीं रहे के। या बेकार एली हम तो, बेकार एली। आइ कते आयो के दिन मंदिर में भीड़ छलै, पूजा करे में नहि होइ छल, जल नहि ढारे में होइ छल। दाय दाय, फाफी की भेलो बहिन? देखी ना, तोरा के लगे बाद जबरदस्ती उ लड़का सब आबि के हमरा रंग लगा देलका। हे भगवान, ऐ सरादुआ सब के ई मजाल कि हमरा मना करे के बादो आके हमरा बहिन के रंग लगायत? आँय, उठ त दाय, चल तू, चल हमरा साथे। चल, ओकरा गर्जियन लंग जाइ छियै तब देखिए हम की करै छियै। गे दाय, गे दाय, आइ होली सन के दिन में एक भिनसर छौड़ा निकललै है से अखन तक नहीं अयलै है। कत्ता है नहीं है कोनो था नहीं। हमरा चिंता हो रहा है कि होली के दिन में कोई दुश्मनी नहीं निकाले हमरा से। ए, दुश्मनी त निकाल तऽ दरभंगा वाली तऽ बहुते गर्मियाल है रे। खूब गर्मियाल छु तू। काल के थाना पर जा रहल छी। आय, ई नहि होय पुलिस दरोगा बजा ले, हमरा तऽ डर होइयो। डर हमरा खूब भऽ रहल ये। चल गेदाय गेदाय, जेहा बात के डर छलै सेहा बात भऽ गेलै। आ हम सोचे छलियै भोरे से कि छोरा कुछ ना कुछ करतै, कुछ ना कुछ करतै। की भेलो मैं? की भेलो मैं? तू बेगर पूछले किया गेली ओकरा दरभंगा वाली बहन के रंग लगेली है? आँय? मैं आई होली है कन के केकरा नहीं रंग लगबै है कन, तऽ एहिके मतलब की? आँय? अरे कनि बुझलियै, लगाइए देलियै ओकरा होली बहिन है। के। केकरो होली नहीं खेले के मन रहे, तू जोर जबरदस्ती जे करबी त उ त गोसैबे करतै। आँय? अखन हमरा दरभंगा वाली धमकी दऽ के गेलक हँ कि जाइ छी थाना पर, अहाँ के बेटा के हम कंप्लेन करब। आँय? मैं आइ थाना पर जायके की जरूरी छै? आइ गे होली सन के पर्व में तऽ देखै छियै दुश्मनो से दोस्ती कऽ कऽ आ गला मिल लै छै आ एक दोसर के रंग लगाबै छै। आँय, ओकरा से तऽ कोनो दुश्मनियो नहि रे है हमरा। बेटा, हम बुझै छी तू बुझै छी, एने एने कोनो जरूरत नहीं छै होली खेले के। बस तू सुबह से खाना पीना कुछ नहीं खैली है आ रंग लेके अहूँ के कह दै छी, अहूँ हमर बेटा के बिगाड़ देली है। कथी चाची, हम कथी बिगाड़ देलियै? रंग के दिन छै, होली के दिन में तऽ केना बिगाड़ देलियै? आइ होली छलै तब ने रंग लगा देलियै ओकरा बहिन के। आँय, अगर नहीं होली रहती तऽ हम बिना मतलब के रंग लगैतियै। तोरा तू सोचे छी ना कि होली है, लेकिन ओकर बहिन के तऽ तमसा छलै है। कहलकै कि अगर अहाँ अपना बेटा के नहीं सुधारबै तऽ हम जाके थाना में कंप्लेन कऽ देब। अब मान के चल थाना में जाके कंप्लेन कऽ देब तो हम की करबै? आँय, हमरा तऽ दर दुनिया में एकटा बेटा है। ठीक, हम हम नहीं चाहे छी कि हमर बेटा होली सन के दिन में कोनो गलती करे। तू से जा कभी से आयत। दाय तू चिंता नहीं कर, तू कथी ला कोने छगे? हैं, तू चिंता नहीं कर, हम जाके थाना पर खबर कऽ देलियै हन आ तहन जे छै दुनू के पकड़ के दरोगा बाबू लऽ जेतै जेल, तब पता चलतै एकरा सबके। आ माओ जे तरतराइ छलै मोटकी से सब तरतराइनी निकलि जेतै। तब जाके पूरा होली मनेतै ग जाके थाना में। हाँ, तू चिंता नहीं मनेतै कर। ग थाना में पूरा होली। एक काम कर दीदी, अब हम नहीं रहबो ओतऽ, हम जाइ छी। दाइ। भैया के फोन कऽ देलियै हम, भैया आबिते होते हमरा लै लए। बुझ होली तऽ कम से कम मनेला नहि ढंग से। हैं, बजर खसुआ सब रंग में हमरा भंग कऽ देलक। अरे छोड़ छोड़, तोहर गांव के लड़के सब एहन हो के। दाइ। हाँ। हम तऽ कहै छियै कि जिंदगी भर के लिए दरोगा बाबू लऽ जाय ओकरा सबके जेल में सरबा दे, तब हमर हमरा बहिन के दिल के ठंडा पहुँचतै। चलै छियो। दरभंगा वाली, दरभंगा वाली कहले हमरा बेटा के छोड़ा दिया, हमरा बेटा के छोड़ा दिया इंस्पेक्टर साहब के। कथी छोड़ा दिया? तब कर गेलै। अरे अहाँ के जब समझावे लगली तऽ अहाँ कहलियै थाना पर जाओ केस करू, तऽ कऽ देलियै। जब अहाँ गार्जियन भऽ कऽ गलती स्वीकार नहि केलियै तऽ हमरो जे मन भेलै से केली। हमरा बहिन के बेजत बेजत केलक। हमरा से गलती भऽ गेल, हमरा बेटा के छोड़वा दिया, छोड़वा दिया हमरा बेटा के। दरोगा बाबू छोड़ दे, आई होली सन के दिन में नहीं कैसे लगाओ। छोड़ देंगे तुमको, कैसे छोड़ देंगे? चुट्टा कहीं का बिना पूछे किसी को रंग लगा दोगे और तुमको छोड़ देंगे? है तुमको मालूम है कि किसको क्या प्रॉब्लम रहता है, त्वचा का हम तऽ बीमारी कहै छी रहता है। दरोगा बाबू एकरा दुनू के घसीट के लऽ जाओ। हाँ, छोड़ेंगे नहीं। इंस्पेक्टर साहब हमरा एक सबका बेटा होली खेले के एकरा थाना में हमरा बचा। बेटा के माफ कर दिया। माफ कैसे कर देंगे? छोड़ कैसे दिया। कर देंगे? छोड़ दी। जब लऽ दरभंगा कऽ चल वाली जाओ, सब लऽ कऽ चल जाओ। चलो। जब भी करेंगे सर, लेकिन एक बात कान खोल के सुन लिया अहाँ सब, अहाँ सबके मन या ना आई होली सन के दिन में हम जेल चल जाओ तो ठीक छै, हमरा जाय दिया जेल, कोई बात नहीं। अरे यहाँ नहीं हेतै जे हम पढ़ाई लिखाई करे चलो सबटा कैरियर हमर खराब भऽ जायत, हमर जिंदगी बर्बाद भऽ जायत। कोई बात नहीं झुनालाल, चल चल, जब एकरा सबके इएह मन छै, एकरा ई रंग लगेला से जब एते बात बड़का कऽ सकैया तऽ कोई बात नहीं। चलू चलू दरोगा बाबू। हाँ लऽ जाओ दरोगा बाबू, लऽ जाओ ताकि दोबारा एहन गलती नहीं करे, लऽ जाओ। अरे इन लोगों तो होली है, जेल में खिलाएंगे, जेल में खिलाएंगे। इंस्पेक्टर साहब रुक जाओ, रुक जाओ। फोफी सही बात नहीं सब कहलकै। आइ हम गुस्सा तामस में जाके केस कऽ देलियै, जाके पुलिस एकरा लऽ जेतै थाना में बंद कऽ देतै, जेल करि देतै। लेकिन एकरा दुनू के करियर तऽ खराब भऽ जेतै ने, एकरा दुनू के पढ़ाई लिखाई तऽ बड़ा बर्बाद भऽ जेतै। ताहि दुआरे दीदी आइ होली के दिन में माफ तऽ कऽ देबै, लेकिन ओहि माफी के बदले एकटा एकटा काम करऽ पड़तै। कोन काम कहू अहाँ, जे कहबै से करै लए हम तैयार छियै। पक्का? अहाँ तऽ कहियौ कि अहाँ दुनू गोटे हमरा साथे जमि कऽ होली खेलबै। जमि कऽ होली? हाँ। ई की बात बाजै छी? सही अरे कहै एक रति रंग लगेलहुँ तऽ एते बड़का बात कऽ देलियै आ अहाँ साथे जमि के होली देखो अगर रंग नहीं खेलबे तो फिर हम कह देबै इंस्पेक्टर साहब के लऽ जाय ले। आ, ठीक छै, ठीक छै, खेलत ठीक अपन छै। बेटा अहाँके साथे रह। हाँ, होली खेले ला हम तैयार छी, तैयार छी। तैयार छी ना? हाँ। लेकिन एगो बात आरो। की? अखन होली खेलला तैयार भेलै तब दुनू गोटे खेलबै तऽ कते नीक लगतै। आ जबरदस्ती जे खेललियै तऽ केहन लगै छलै? आँय? खराब आ तऽ लागै। हम बाप बाप चिचिया छी अहाँ जबरदस्ती रंग लगाबै छी। तैनाहिते कते कोई के साथ प्रॉब्लम रहै छै ना। चलो ठीक है। केकरो स्किन प्रॉब्लम रहै छै, होली केकरो खेलो कलर से और एलर्जी कोई रहै छै। गड़बड़ करेगा तो फिर तुमको जेल में डाल देंगे, ठीक है ना? इंस्पेक्टर साहब, आप कोनो गड़बड़ नहीं करते हमर बेटा। ठीक है, खुशी खुशी होली मनाओ और अच्छे से होली मनाओ। बहुत बहुत धन्यवाद जे यहाँ हमरा छोड़बा देलहुँ। अरे धन्यवाद की छोड़ू, अब चलो होली खेले के तैयारी करो। दीदी सही बात। बुरा न मानो, होली है। बुरा न मानो होली है। सारा रा रा जगीरा, सारा रा रा, सारा रा रा जगीरा, सारा रा रा। देखियो दोनों वाली, अगर पहले जे अहाँ के बेटा पूछ के होली खेलते तऽ आइ तऽ एहि तरह के बात नहीं होय। ताहि दुआरे कहै छै कि कोई भी काम करे से पहले आगे वाला के पूछली कि उ राजी छै कि नहीं छै। सही बात। हाँ। हाँ। और सब्सक्राइबर बाबू, अहूँ सबके कहै छी, अहूँ सब जे अगर केकरो साथे होली खेलै छी तऽ अगला तैयारी आ तबे जाके खेलू, जबरदस्ती केकरो रंग नहीं लगाओ। अरे पाबनि तिहार तऽ खुशी के चीज होइ छै ना, खुशी खुशी लोग खेले है। और एना केकरो जबरदस्ती कलर लगा देबै, केकरो भऽ सकै स्किन प्रॉब्लम रहै, केकरो कलर से एलर्जी रहै, तऽ ओकर तबियत तऽ खराब भऽ जेतै। ताहि दुआरे एहन गलती नहि करब जेहन कि ई दुनू केने छलाह हमरा जबरदस्ती कलर लगा कऽ।